नमस्कार सब गोटाके। आइ जे छै से एकटा सन्देशात्मक वीडियो हम अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी। ई सन्देशात्मक वीडियो एक प्रकारके मोटिवेशनल वीडियो एकरा सेहो कहि सकै छियै। मोटिवेशनल वीडियो हम एहि दुआरे एकरा हम बना रहल छी जे पिछला महिना हम कोनो कार्यवश झारखण्ड गेल छलहुँ। ओहिठाम एकटा मित्रसँ बहुत अन्तरङ्ग गपशप भेल। मित्र महोदय झारखण्डमे पोस्टेड छथि दुमकामे, तऽ हुनकासँ जे छै से बहुत तरहक गपशप भेल। हुनका हुनकर एकटा बच्चा ओ 12वीं कयलाके पश्चात जे छै से कोटा चलि गेलै पढ़ैके लेल। अपना ओहिठमा एकटा फैशन चलि गेलै हँ जे इंजीनियरिंग करब, मेडिकल करब तऽ कोटा जेबे करब। तऽ कोटा चलि गेलै ओ बच्चा पढ़ऽके लेल। हमर ओ मित्र महोदय बच्चाके लेल जे छै से अपन किछु बाँकी नहि रखलखिन। जे ओकरा खर्चा लगलै ओ सब खर्चा ओ पूरा कऽ कऽ करै छलखिन। मित्र महोदयके इएह होइ छलनि जे हमर बच्चा ठीक ठाक पढ़ि रहल यऽ। ताबे ए आइ ट्रिपल ई के परीक्षा भेलै। आइ I T के तैयारी करै छलै बच्चा। ए आइ ट्रिपल ई के परीक्षा भेलै। परीक्षाके बाद जे जखन परिणाम एलै, रिजल्ट एलै, रिजल्ट एलाके बाद जे छै से बच्चाके कतहु कोनो रैंके नहि भेटल छलै। यानि बहुत कम मार्क एलै, ओकरा कतहु रैंके नहि छलै। तऽ रैंक नहि छलै तऽ स्वाभाविक छै सब गार्जियन जे छै से अपना बच्चाके किछु ने किछु पूछै छथिन। तऽ ओ हमर मित्र महोदय अपना बच्चाके कहलखिन जे बौआ अहाँके एना किया भेल, अहाँके जे छै से कहलहुँ जे कोटा जायब तऽ कोटामे पढ़ब लिखब, ओहिठमा सब तरहके अहाँके फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ सब सब्जेक्टके अहाँके ट्यूशन भेटल, रहन सहनके लेल बढ़िआँ हॉस्टल छल, सब तरहके व्यवस्था छल, तहन अहाँके रैंक नहि भेल। बस एतबे बातमे जे छै से ओ बच्चा जे छै से हुनकासँ संवाद सम्प्रेषण केनाइ बन्द कऽ देलकै। ओ अपन दुखनामा जे हमरा कहलनि, आइ हम जे ई वीडियो राखि रहल छी से ई सम्पूर्ण भारतवर्षक ई हाल छै। खास कऽ कऽ हम मैथिली भाषामे आइ एहि दुआरे राखि रहल छी जे अपना मिथिलाञ्चलोके बहुत बच्चासभ कोटा पढ़ऽके लेल जाइए आ ओतऽसँ जे छै से कतेक सफल भऽ कऽ अबैए आ कतेक असफल होइए ओहिपरमे आधारित ई एकटा संस्मरण अछि। ओ संस्मरण अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। तऽ मित्र महोदयसँ संवाद सम्प्रेषण बन्द कऽ देलकै बच्चा आ तकर बाद जे छै से एकदम बिल्कुल ओ लावारिसवला लाइफ जीबऽ लगलै। हिनका कचोट होइन, हिनका तकलीफ होइन जे एकटा बेटा, एकरा लेल जे छै से एतेक पैसा खर्चा केलहुँ, एतेक बढ़िआँ संस्कार छलै, बढ़िआँ छलै, टेंथ तक तऽ ठीक छल, एलेवेन्थो ट्वेल्थ लगभग ठीके रहलै, परन्तु ई कोटा जहियासँ गेलै तहियासँ ई एकरा की भऽ गेलै। ओ बच्चा जे डेरा आबै तऽ ओकर आँखि चढ़ल, जेना बुझाइ जे ओ कोनो नशा करै छै बच्चा। तऽ एहिसँ ओ बहुत चिन्तित रहैत छलाह। संयोगसँ हम दुनू मित्र आपसमे बातचीत कैए रहल छलहुँ तऽ ताबत हुनकर ओ पुत्र जे छै से ओ आबि गेलखिन। तऽ पुत्र हुनकर जे छै से हमरा चिन्हैत छलखिन, तऽ ओ हमरा आबिकऽ प्रणाम केलथि ओ बौआ। हम कहलियै ठीक छै बैस जाउ। पहिनहिएसँ भूमिका तऽ हुनकर पिताजी सबटा कहिए देने छलथि हमरा। कहलियै बैसू बौआ, बैस जाउ। बैस गेला। पूछऽ लगलियै की केना तैयारी केने रहियै। तऽ ओ कोटाके टीचर सबके जे छै से विभिन्न तरहके बात सब होइते छै जे अगर अहाँ कोनो चीजमे असफल भऽ जेबै तऽ अपना असफलताके बात अपन कमजोरी थोड़े अहाँ कहबै। अपन कमजोरी अहाँ नहि कहबै, अहाँ ओहि संस्थानेके कमजोरीके बतेबै। तऽ ओ बच्चा सेहो हमरा सएह बात कोटाके टीचर सबके बारेमे जे ई नहि पढ़ेलक, ओ नहि पढ़ेलक, एना नहि केलक, ओना नहि केलक। तऽ हम बड़ा संयमित ढङ्गसँ बच्चा सङ्गे बात करै छलियै। हमरा तऽ मोटिवेट करैके छलै ओहि बच्चाके। कहलियै ठीक छै, नहि पढ़ेलथि अहाँके तऽ अहाँ प्रश्न कऽ सकै छलियै, ओहि टाइममे प्रश्न नहि करै छलियै तऽ नहि हमरा बातके नहि सुनै छल। तकर बाद हमरा किछु जिज्ञासा जागि गेल। बच्चामे किछु इन्टेलिजेन्सी तऽ जरूर छलै, किछु हम एक्स्ट्रा ऑर्डिनरी बात सब तऽ ओकरामे छलै। हम कहलियै जे अहाँके केमिस्ट्रीके अध्ययन बढ़िआँ अछि? तऽ हँ, बढ़िआँ अछि। किछु केमिस्ट्रीके क्रिटिकल बात सब जे आइ I T लेवलके होइत छै, ओ सब चीज हम पुछलियै तऽ बच्चा ओकर जे छै से गोल मटोल जवाब देलक, परञ्च जे हेबाक चाही ओ जवाब नहि ओ हमरा दऽ पयलक। तकर बाद ओकरा हम बच्चाके जे छै से समझाबऽ लगलियै, देखियौ, कोनो जरूरी नहि छै जे अहाँ आइ I T engineer बनि जेबै तऽ अहाँ सफल भऽ जेबै, ई कोनो जरूरी नहि छै। आ अपना मित्रोके समझेलियनि जे आब हिनका एहि बौआ परमे जे छै से एतेक आइ I T engineer बनैके प्रेशर अहाँ नहि दियौ। बौआ बड्ड तेज छथि अहाँके पढ़ऽ लिखऽमे। ई जे बात हम कहलियै, बौआ बड्ड तेज छथि, ओहि बौआके जे छै से बहुत हौसला अपना आपमे आबि गेलै। ओ हमरा कहलै जे सर, अहाँ हमर गॉड फादर छी, हमरा कोनो रास्ता अहाँ देखाउ, हम की करी? हम कहलियै, ऑनलाइन अहाँ टीच कऽ सकै छियै? हँ, हम कऽ सकै छी ऑनलाइन टीच। हम कहलियै, ठीक छै, अगर ऑनलाइन अहाँ टीच कऽ सकै छियै तऽ बहुत सारा मोबाइलमे एप्लीकेशन सब छै, ओहि एप्लीकेशनके अहाँ यूज करू। अहाँ ऑनलाइन जे छै से पढ़ेनाइ शुरू करू। पहिने ऑफलाइन पढ़ाउ किछु दिन। ऑफलाइन पढ़ेलाके बाद जे छै से ऑनलाइन अहाँ पढ़ेनाइ स्टार्ट स्टार्ट करू। तऽ ओ हमरा बातके मानलक बच्चा। पहिने तऽ ओकरा कनि शर्म भेलै जे लोक की कहत जे कोटासँ आइ I T कए कऽ आ तहन ट्यूशन पढ़बै छै। हम कहलियै, देखियौ, लोक की कहत एहि बातके दिमागसँ निकालि दिअ। एहि बातमे जे छै से बहुत प्रतिभा जे छै से माटिमे मिल जाइ छै। लोक की कहत हमरा, इएह बात जे छै से अहाँके जे छै से सोचिके बहुत प्रतिभा माटिमे मिल जाइ छै। ताहि लए कऽ एहि बातके दिमागसँ निकालि दियौ। आ कखनो गार्जियन द्वारा थोपल गेल चीज जे छै से ओ सफल नहि होइ छै। ओहि बच्चाके सामनेमे हम अपना मित्र महोदयके कहलियै जे अहाँ बच्चाके काउन्सिलिंग नहि केने रहियै। ई बच्चा टीच करैके लेल बनल छै। ई बच्चा टीच करैके लेल, एकरामे देखलियै हम एबिलिटी। ओकरा हम बहुत साधारण चीज पूछने रहियै। ओकरा बच्चाके जे छै से हम केमिस्ट्रीमे ऑर्गेनिक केमिस्ट्रीसँ किछु हम हाइड्रोकार्बनसँ किछु पूछने रहियै। हमरा बहुत सुन्दर ओ जवाब देने रहै छल। तऽ हम कहलियै जे अहाँ जे छै से पढ़ेनाइ शुरू करू आ पढ़ेनाइ शुरू करबै तऽ निश्चित जे छै से अहाँके किछु अपना आपमे पॉजिटिव बुझायत, सकारात्मक अहाँके अपना आप परमे विश्वास हैत आ तकर बाद अहाँ ऑनलाइन जे छै से विभिन्न तरहके ऐप सब, एप्लीकेशन सब छै मोबाइलमे, ओहि एप्लीकेशनके यूज कए कऽ जे छै से अहाँ पढ़ा सकै छी। तऽ ओ बच्चा बड़ा खुश भेल। हम कहलियै जे एकटा बात अहाँ सच सच बताउ, अहाँ कोटामे जाकऽ जे छै से कोनो नशा सेहो करऽ लगलियै की? झूठ नहि बाजब। बच्चा बोम पाड़ि कऽ कानऽ लागल, जेना बुझायल जे ओ अपन सब पापके प्रायश्चित ओहि कालमे हमरा सामनेमे ओ प्रकट कऽ देलक। ओ खूब कानल। कानलाके पश्चात जहन ओकरा हम चुप केलियै, कहलियै, चुप रहू बौआ, अहाँ किएक कनै छी? अहाँके अन्दर जे प्रतिभा अछि, एहि प्रतिभाके हम पढ़लहुँ हँ, हमरा बड्ड नीक लागल अहाँके ई प्रतिभा। अहाँ जे छै से मोबाइलके माध्यमसँ अहाँ ऑनलाइन पढ़ेनाइ शुरू करू आ ऑनलाइन पढ़ेनाइ शुरू करू आ यूट्यूब परमे जे छै से एकटा अहाँ अपन चैनल क्रिएट करू। यूट्यूब परमे चैनल क्रिएट करू आ ओ ओ चैनल परमे जे छै से अहाँ डेली एकटाके वीडियो कोनो टॉपिक लऽ कऽ, मिथेन छै तऽ मिथेने परमे कोनो एकटा टॉप वीडियो बनाउ, इथेन छै तऽ ओहिपर बनाउ, इथिलीन छै तऽ ओहिपर बनाउ, एसिटिलीन छै तऽ ओहिपर बनाउ। मतलब कोनो भी जे क्रूसियल चीज छै, जे चीज अहाँके परीक्षामे बाधक बनल, जे चीज अहाँके परीक्षामे नहि निकलऽ देलक, ओहि सब चीजके आप पढ़िकऽ जे छै से ओहिपर अहाँ वीडियो बनाउ आ वीडियो बनाकऽ जे छै से ओकरा जे छै से अहाँ यूट्यूब परमे दियौ। अहाँके जे छै से निश्चित एहिमे सफलता भेटत। तऽ बड़ा हर्षसँ आइ हम अहाँ सबके सब गोटाके कहि रहल छी जे आइ भोरे भोर हमरा ओहि मित्र महोदयके फोन आयल छल। ओ कहलनि जे अहाँके ओ गुरु मन्त्र जे छै से खूब काज केलक आ जाहि दिनसँ अहाँ ओकरा मोटिवेट केलियै ओहि दिनसँ जे छै से ओ बच्चामे बहुत उत्साह जागि गेलै हँ। दिन राति ओ किताबेमे ओझरायल रहैए, अपन कन्टेन्ट तैयार करैए, कन्टेन्ट तैयार केलाके बाद वीडियोमे अपलोड करैए आ ओकरा जे छै से खूब सब्सक्राइबर बढ़ि रहल छै, ओकरा ओकरा व्यूओ खूब बढ़ि रहल छै। तकर बाद जे छै से बच्चासँ सेहो बात करेलथि, बच्चासँ सेहो बात केलियै, कहलियै की बौआ की हाल छै। तऽ फेर खुशीसँ आइ आइ तऽ ओ खुशीसँ कानल छल, कहलक जे सर अपने जे हमरा ओहि दिना नहि भेटतियै तऽ हम तऽ हमर जिन्दगिए समाप्त छलै। खुलिकऽ हमरा कहलक जे हम जे छै से नशा करऽ लागल छलहुँ, नशा आब एहन तरहके नशा ओ करै छलै जे ओकर हम नाम सोशल मीडियामे नहि लऽ सकै छी। ओ नशा हम करै छलहुँ, परन्तु ओहि नशा तशा सब हमर छुटि गेल। किएक तऽ जखन हम पहिला वीडियो शूट केलहुँ आ अपना वीडियोके हम अपने देखलहुँ तऽ हमरा बुझायल जे नहि, हमहूँ परमात्माके एकटा अनुपम कृति छी आ हमरा जे परमात्मा बनेलथि हँ ओ पढ़बैके लेल बनेलथि हँ। तऽ ओहि बच्चाके जे उपलब्धि आइ हुनक पापा यानि हमर मित्र जे हमरा किछु कहलथि ओ सुनलाके पश्चात हमरा बड्ड नीक लागल। आ सब गोटाके एहि वीडियोके माध्यमसँ हम सब गोटाके जतेक भी एस्पिरेन्ट छी, जेकि तैयारीमे लागल छी, आब होइ छै कि जे एक बेर अहाँ देलियै, दोसर बेर देलियै, अहाँके नहि भेल, फ्रस्ट्रेशन अहाँ आबि गेलहुँ, एकदम बिल्कुल निराशा अहाँके जीवनमे आबि गेल, अहाँ एकदम सब चीज त्यागिकऽ जे छै से बिल्कुल एकाकी जीवनमे आबि गेलहुँ, अहाँके सेहत खराब भेल जा रहल यऽ, अहाँके जे छै से पढ़ाइ लिखाइसँ कटि गेलियै अहाँ, तकर बाद की करबै? तकर बाद तऽ अहाँ गलत रास्ता अपनेबै ने। तऽ ओ गलत रास्ता अपनेबै तऽ परिवारके लेल सबसँ पहिला ओ समस्या हेतै, दोसर सोसाइटीके लेल सेहो हेतै समस्या, देशके लेल समस्या हेतै। तऽ ताहि लए कऽ आइ जे हम ई वीडियो रखलहुँ हँ ओहि सब बच्चाके लेल जे केओ तैयारी कऽ रहल छी, एक तऽ हम ई कहब जे तैयारी कऽ रहल छी खूब मेहनतसँ तैयारी करू। जँ अहाँके तैयारी केलाके पश्चातो अगर नहि होइए तऽ फ्रस्ट्रेटेड नहि होउ, हताश नहि होउ, निराश नहि होउ। अहाँ एकटा भगवानक अनुपम कृति छियै। अहाँ जे भी चीज अहाँके अन्दरमे टैलेन्ट अछि ओहि टैलेन्टके जे छै से अहाँ यूट्यूबके माध्यमसँ अहाँ यूट्यूबके प्लेटफॉर्मपर रखियौ। हम ई नहि कहब जे ककरो नकल करू, नकलसँ काज करबै तखन अहाँके सफलता नहि भेटत। अहाँ अपना अकलसँ काज करियौ। अहाँके मार्गदर्शन मानि लिअ आइ मोटिवेशन हम देलहुँ हँ जे यूट्यूबपर आउ, यूट्यूबपर मे बहुत तरहके कन्टेन्ट सब छै, बहुत तरहके चीज छै। एखन देख रहल हेबै जे बहुत तरहके एहन एहन चीज सब छै यूट्यूबपर मे जे छै ओ विद्यार्थीके लेल हितकारी होइ छै। बहुत तरहके एहन तरहके चीज सब छै। कतेक हाउस वाइफ सब छथि, भरि दिन जे छै से ओ टोल पड़ोसमे झगड़ा करैत रहता या रहती या घरेमे झगड़ा फसाद करैत रहती, परन्तु कतेक हाउस वाइफके देखै छियै जे एतेक सुन्दर अपन सब काज कऽ कऽ आओर तकर बाद यूट्यूबके लेल जे छै से शॉर्टे वीडियो बनाकऽ या लॉन्गे वीडियो बनाकऽ जे छै से किछु ने किछु रेसिपिएके बनाकऽ जे छै से ओ सब जे छै से अपन एकटा अलग जे छै से एकटा स्थान बना बना चुकल छथि। तऽ आजुक जे ई सन्देशात्मक वीडियो अहाँ सभक समक्ष राखैके हमर उद्देश्य अछि, उद्देश्य सिर्फ एकेगो अछि जे सभगोटा जे केओ भी हमर लिसनर छी सभगोटा आइसँ मोनमे ठानि लिअ जे कुछ सपनोके मर जाने से जीवन नहीं मरा करता है। अहाँ इंजीनियर नहि बनि सकलहुँ, अहाँ डॉक्टर नहि बनि सकलहुँ, अहाँ आइ ए एस अफसर नहि बनि सकलहुँ, एज एक्सपायर कऽ गेल, तऽ अहाँ जे छै से एकटा मनुष्य तऽ छी ने, सफल मनुष्य छी। अहाँ अपना अन्दरके टैलेन्टके देखियौ आ ओहि रूपसँ अहाँ कन्टेन्ट तैयार करू आ कन्टेन्टके यूट्यूबपर मे राखू आ यूट्यूब अहाँके जरूर प्रतिष्ठा देत। आ निश्चित यूट्यूब जखन प्रतिष्ठा देत तखन अहाँके अपनो अपना आपपर मे सेहो विश्वास जागत आ विश्वास जगलाके पश्चात जे छै से बुझायत जे नहि, वास्तवमे ई जीवन खूबसूरत छै, ई जीवन बहुत अमूल्य छै। तऽ बेस, आजुक ई छोट छिन वीडियोमे एतबे। सबगोटा जे छै से एहि वीडियो परमे ध्यान राखब। ई हम जे वीडियो बनेलहुँ हँ, एहि वीडियो बनबैके उद्देश्य हमर छल जे ई जे न्यू एस्पिरेन्ट सब जे छथि, किनको एज एक्सपायर कऽ गेल छनि, किनको हताशाके केओ शिकार भऽ गेल छथि, तऽ हुनका सबके लेल हम ई वीडियो बनेलहुँ हँ जे हताशा, फ्रस्ट्रेशन ई सब चीजके दिमागसँ हटा लिअ आ सब गोटा जे छै से किछु ने किछु नव चीज अपना दिमागसँ क्रिएट कऽ कऽ जे छै से ओहि सब चीजके जे छै से अहाँ एहि प्लेटफार्म परमे रखबै, इज्जत प्रतिष्ठा सब चीज भेटत। तऽ जाइत जाइत सिर्फ एकेगो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।